स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। एवरेस्ट पेपर पेपर मिल के कर्मचारी सब आंदोलित भेल। मुख्य प्रसंग एवरेस्ट पेपर मिल्स के कर्मचारी सब आंदोलित भेल अछि। तलब आ सुविधा लगायत विषय में उत्पन्न भेल समस्या सब समाधान नहि भेला सँ अपन सबके मांग पूरा करब मांग सहित आंदोलन में ई सब गोटे उतरल छनि। एहि क्रम में कर्मचारी सब शुक्रदिन जनकपुर धाम स्थित पेपर मिल के नमस्कार चौक स्थित कार्यालय अगाडि शांतिपूर्ण धरना सेहो देने छलनि। ई सब गोटे बाकी रहल करीब 6 महीना के तलब आ अन्य सुविधा उपलब्ध कराबऽ लगायत के मांग आगा साइर क क्रियाशील यूनियन के सचिव विजय यादव जानकारी देलनि। एवरेस्ट पेपर मिल के कार्यरत जो अभी क्रियाशील यूनियन है के सचिव। हाँ, की अहाँ के सबके समस्या है केला सब धरना बैठल छे? विभिन्न किसिम के मांग रखे के लिए मालिक अभी लगभग 1.5 महीना से कोनो चीज पर ध्यान नहीं करे, बात तक नहीं कर चाहे है। और 16 महीना का तलब है, 20 महीना के सामाजिक सुरक्षा कोष है, ये साथी सब अवकाश पालन के ओकरा सबके हरी साहब नहीं कर रहा है। ओहि के हम फ्री छी, आइ हमरा सबके शांतिपूर्ण आंदोलन चलिया। प्रथम एस जारी के लिए आप कड़ा से कड़ा आंदोलन करबे से ये कहते हैं। 16 महीना से सबके तलब नहीं दे रहे, मतलब 5 वर्ष के अवधि में विभिन्न बहाना देखा के 16 महीना भ गेल है। हाँ, 77 साल से लके अभी तक में 16 महीना के आई दे छी, 1 महीना के 2 महीना के रुक गेलै, एना क के अभी करीब 16 महीना जे है ये बाकी। और सामाजिक सुरक्षा कोष के 20 महीना, 20 महीना के बाकी 50 जना करार व्यक्ति सब जे है जरा है रिटायरमेंट अवकाश पाल के तेरा सबके हरी साहब नहीं देलकै। सब जम्मा क्या गोरा अखन आंदोलित छी? आंदोलित में सर 300 आदमी। 300 आदमी जी। 300 आदमी के सबके बाकी से पैसा जी सर। तलब 16 महीना के अवकाश वाला 50 जना देखो हरी साहब पूरा देबऽ के ये तैयारी भऽ गेलै। आब अहाँ सब की करब? आब सर हम सब कड़ा सका आंदोलन करबै। एना प्रत्येक मालिक के घर में जबे आए ईडी साहब जे हमर मुन्ना बाबू उनका छलिए, बड़का मालिक के चेयरमैन साहब उनका जबे, ओहिके बाद में सर एम डी साहब, पुरनका एम डी साहब, कौशल साहब उनका वही जबे, सबके दरबार में हम सब जाके धरना देबै और शांतिपूर्ण आंदोलन करबै। ताहिके बाद में होती सर। और ओ सब की कहैया नहीं देबै के कहैया? सर कोनो बात करला अभी नहीं, अभी ईडी साहब के द्वारा पर छलिए हम सब, अभी मेन गेट पर छी प्रधान कार्यालय, कोनो अपनाहु सब एलखिन मीडिया साथी सब, लेकिन कोनो मालिक अलै बात केलकै नहीं केलकै। तो हम सब सी डी ओ श्रम कार्य सबसे जानकारी कऽ देने छियै। अपना आब हम सब पुष्प ऑफिस की जानकारी कऽ देलियै, कोनो बेला कोनो कदम चलि अखन काज बंदे छै अभी काज। कहिया से छै अहाँ सब एना? 1.5 महीना से सर हमरा सबके झगड़ा नहीं, आइए से अहाँ सब एना शांतिपूर्ण आंदोलन आइ से मीटिंग आइए से काम काज तब बस। ओ सब मांग पूरा नहीं भेल त थप सशक्त आंदोलन करब बाध्य हैब जिक्र केलनि। महोत्तरी में संगठित रूप में डकैती आ लूटपाट करैत आयल हथियारधारी समूह के प्रहरी नियंत्रण में लऽ सार्वजनिक केलक अछि। भारतीय नागरिक महोत्तरी के गौशाला में डेरा लऽ कऽ पेशेवर रूप में डकैती तथा लूटपाट करैत आयल समूह के प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ शुक्रदिन सार्वजनिक केने अछि। प्रहरी 1 गोटे महिला सहित 6 गोटे के नियंत्रण में लऽ कऽ सार्वजनिक केने। फरक फरक स्थान में एकेटा समूह लूटपाट केने आरोप में 6 गोटे के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल प्रसाद जायसवाल जानकारी देलनि। भारत बिहार सीतामढ़ी शिवनगर फुलहटा घर रहल महोत्तरी के गौशाला में डेरा लऽ कऽ रहैत आयल 30 वर्षक डॉक्टर कहल गेल प्रमोद कुमार शाह संजू देवी शाह के प्रहरी नियंत्रण में लेने अछि आ ई दुनू गोटे श्रीमान श्रीमती रहल प्रहरी के कहब छल। लूटपाट में संलग्न सीतामढ़ी जानकी नगर के 52 वर्षक रणधीर शाह, अहिना सीतामढ़ी विष्णुपुर के सुधीर भंडारी, महोत्तरी गौशाला 9 रहनिहार बिसहरपुर के 28 वर्षक ललन शाह, गौशाला 6 फुलकाहा के 26 वर्षक राकेश कुमार यादव के समेत नियंत्रण में लेल गेल प्रहरी नायब उपरीक्षक जयसवाल जानकारी देलनि। नियंत्रण में रहल आरोपित सब संगे लूटपाट केने 4 गोटे भारत में समेत पकड़ायल जयसवाल जिक्र केने छलथि। लुटेरा समूह महोत्तरी के औरही गौशाला के निगौला, बटौवा, इमली बाजार, रजखौर में हथियार देखा कऽ लूटपाट करैत आयल छल। लूटपाट में संलग्न 6 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने प्रहरी हथियारधारी तथा खर खजाना चोरी डाका लूटपाट आ संगठित अपराध मुद्दा दर्ता करैत अनुसंधान आगा बढ़ेने प्रहरी नायब उपरीक्षक जयसवाल जानकारी देलनि। प्रहरी लुटेरा सबसँ विभिन्न स्थान से लूटपाट कयल गेल मोबाइल गहना लगायत सामान सब समेत बरामद केने अछि। रौतहट स्थित सशस्त्र वन सुरक्षा गस्ती टोली लाखों मूल्य बराबर के अवैध साल के काठ सहित के पिकअप भ्यान बरामद केलक अछि। विशेष सूचना के आधार में रेंजर विकास लामिछाने के नेतृत्व में पहुंचल गस्ती टोली बृहस्पति दिन महेंद्र राजमार्ग में धनसर से लक 2 किलोमीटर पूर्व लचका में काठ बोकने ना 2 6 93 19 नंबर के बोलेरो पिकअप बरामद केलक अछि। पिकअप में वन के घाट गड्डी से 85.5 क्यूफिट साल के काठ लोड कयल गेल अवस्था में बरामद करबाक साथे चालक जितेंद्र चौधरी के समेत नियंत्रण में लेल गेल जिला वन अधिकृत राजेश कुमार शाह जानकारी देने छनि। 9 थान साल के गोलिया उक्त काठ गाड़ी चालक के नियंत्रण में लैत अनुसंधान के लेल डिवीजन वन कार्यालय चंद्रनिगाहपुर राखल गेल डिवीजन प्रमुख हेमंत कुमार शाह जानकारी देलनि। बरामद काठ के बाजार मूल्य करीब 3 लाख रुपया से अधिक हैत डिवीजन वन कार्यालय रौतहट द्वारा जानकारी कराओल गेल अछि। ओहि के समर्थन मूल्य निर्धारण कयल गेल अछि। गत वर्ष 20 रुपया से वृद्धि करे सरकार नया मूल्य प्रति क्विंटल 585 रुपया तोकनी अछि। सरकार एहि वर्ष ओहि के समर्थन मूल्य निर्धारण केने अछि। गत वर्ष 20 रुपया से वृद्धि करे सरकार नया मूल्य प्रति क्विंटल 585 रुपया निर्धारण केने अछि। बृहस्पति दिन बैसल मंत्री परिषद के बैसार से ई निर्णय कयल गेलै तऽ उद्योग सब किसान के वह मूल्य में भुगतानी देबऽ पड़त, मुदा ओहि किसान के अनुदान स्वरूप प्रदान कयल जाय वाला रकम के एखनो निर्णय करब बाकी रहल अछि। कृषि तथा पशुपक्षी विकास मंत्री रामनाथ अधिकारी किसान के देल जाय वाला अनुदान वृद्धि करऽ पर प्रस्ताव समेत रखने छथि। जिला प्रहरी कार्यालय कास्की करीब 1 करोड़ रुपया बराबर के दवाई बोकने ट्रक नियंत्रण में लेने अछि। बीतल रात करीब 11 बजे के समय में वीरगंज से काठमांडू दिस जा रहल अवस्था में उक्त ट्रक नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी करौनी अछि। जिला प्रहरी कार्यालय पर्सा के प्रवक्ता तथा सूचना अधिकारी प्रहरी नायब उपरीक्षक किशोर लम्साल अनुसार ट्रक में 90,37,000 रुपया बराबर के दवाई बरामद कयल गेल अछि। लम्साल वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटा घर चौक में ना 3 ख 79 19 नंबर के माल वाहक ट्रक में चेक जांच के क्रम में बिल बीजक बिना के बड़का मात्रा में दवाई भेटल जानकारी देलनि। नियंत्रण में लेल गेल ट्रक आ दवाई सहित थप अनुसंधान तहिना आवश्यक कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय पतलहिया 12 में बुझायल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। उच्च अदालत पाटन पशुपति धर्मशाला से मारवाड़ी सेवा समिति के तत्काल नहीं हटाव अंतिम आदेश देलक अछि। न्यायाधीश सब टंक प्रसाद गुरुंग आ टीकाराम आचार्य के इजलास पशुपति क्षेत्र विकास कोष आ काठमांडू महानगरपालिका बीच 22 असोज 2081 में भेल सहमति तत्काल कार्यान्वयन नहीं कर आदेश देने अछि। महानगरपालिका आ कोष बीच धर्मशाला से मारवाड़ी सेवा समिति हटा क व्यवस्थित कर समझदारी भेल सल। जिला अदालत से पशुपति क्षेत्र विकास कोष के पक्ष में फैसला एलो पर एहि विरुद्ध अपने सब उच्च अदालत में जाए रास्ता बाकी रहल अवस्था में हटावर निर्णय भेल कहैत मारवाड़ी सेवा समिति उच्च अदालत पाटन में रिट निवेदन दर्ता केने। उच्च अदालत पाटन महानगरपालिका आ कोष बीच के सहमति तत्काल के लेल कार्यान्वयन नहीं कर आ मारवाड़ी सेवा समिति के धर्मशाला से नहीं हटाव अंतिम आदेश जारी कयल गेलै। प्रहरी विवादित मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई एक गोटे विश्वास पात्र के नियंत्रण में लेने अछि। नेपाल प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी के टोली प्रसाई के एक गोटे विश्वासक पात्र नवीन प्रधान के नाम से परिचय दैत आयल हरिश्चंद्र फुयाल के झापा से नियंत्रण में लक आनल गेल अछि। भारत में रहकर नेपाली व्यवसायी सब के धमकी देने आरोप में फुयाल के नियंत्रण में लेल गेल सीआईबी के एसपी एवं प्रवक्ता होविंद्र भोगटी जानकारी देलनि। 36 वर्षीय हिनकर घर 5 थर के साबिक मौवा गांव विकास समिति 6 रहल अछि। ओ हाल झापा के मेची नगर नगरपालिका वडा नंबर 13 4 अली में रहैत आयल छलनि। ओ भारतीय आपराधिक समूह लोरेंस बिश्नोई समूह के सदस्य समेत रहि क ओ विभिन्न व्यापारी के फोन क क धमकबैत आयल खोजल अछि। नेपाली व्यापारी सबके डराब, रकम उठाब आ आपराधिक काजमे युवा परिचालन कर जेहन गतिविधिमे ओ संलग्न रहल भेटल बोगटी जानकारी देलनि। अहिना किछ समय पहिनहि बिश्नोईके नाम ल क धम्की देने कहैत 4 गोटे व्यवसायी सब सीआईबीमे उजुरी देने छलनि। प्रधान नेपाली व्यापारी सबके धमका क भारतीय आ यूएई के दुबई के नम्बर समेत प्रयोग केने छल। वएह फोन के आधार में फुयल धमकी देने पता लगा क प्रहरी हिनका नियंत्रण में लेने अछि। राहदानी विभाग एके बेर 64 लाख थान राहदानी छपाई के लेल टेंडर आह्वान केलक अछि। विभाग काल्हिखन बोलपत्र आह्वान करैत 2टा पैकेज में आवेदन मांग केने अछि। विद्युतीय राहदानी प्रणाली के प्री इंटररोलमेंट, इंटररोलमेंट, डाटा मैनेजमेंट आ डिलीवरी सिस्टम के लेल पहिल पैकेज बनौने अछि। अहिना दोसर पैकेज के ठेक्का में समेत पर्सनलाइजेशन सहित के बुकलेट, गुणस्तर नियंत्रण आ पैकिंग सिस्टम के काज राखल गेलै। विभाग 45 दिन के म्याद राख क पासपोर्ट के ठेक्का समेत राख कार्यक्रम के नियस्त सन 2025 जनवरी 12 धरि इच्छुक कंपनी के बोलपत्र पेश कर जिक्र कयल गेल अछि। विभाग के महानिर्देशक तीर्थराज अर्याल 64 लाख थान पासपोर्ट छपाई के लेल भेल टेंडर प्रक्रिया पूरा करैत जल्दी समझौता हैत जानकारी देलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओलीक आसन्न चीन भ्रमण के औपचारिक घोषणा कयल गेल अछि। परराष्ट्र मंत्रालय आइ एकटा विज्ञप्ति जारी करैत प्रधानमंत्री ओली चीन के प्रधानमंत्री ली च्यांग के मैत्रीपूर्ण निमंत्रण में प्रधानमंत्री ओली याह अघन 17 गते से 20 गते धरि चीन के औपचारिक भ्रमण कर लागल जानकारी कराओल गेल अछि। परराष्ट्र मंत्रालय के अनुसार चीन भ्रमण के क्रम में प्रधानमंत्री ओली चीन के राष्ट्रपति शी जिनपिंग संग शिष्टाचार भेंट वार्ता करबाक साथे चीन के प्रधानमंत्री ली संग त्रिपक्षीय वार्ता कर कार्यक्रम रहल अछि। त्रिपक्षीय वार्ता में दू देश के आपसी हित आ चाह के विषय में समेत छलफल हैत। भ्रमण टोली में हिनकर पत्नी राधिका साकिया, परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा, प्रमुख सलाहकार विष्णु प्रसाद रिमाल, आर्थिक तथा विकास सलाहकार डाक्टर युवराज खतिवड़ा, अहिना सांसद सब, उच्च सरकारी अधिकारी तहिना निजी क्षेत्र के प्रतिनिधि सब, संचारकर्मी सहित राखल गेल अछि। भ्रमण के क्रम में प्रधानमंत्री ओली पेकिंग विश्वविद्यालय में नेपाल चीन बिजनेस फोरम के मुख्य संबोधन कार्यक्रम रहल अछि। त बृहस्पति दिन के मंत्री परिषद बैसार से प्रधानमंत्री ओली के भ्रमण स्वीकृत कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। शुक्र दिन सोन के दाम तोला के 1600 रुपया सब बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ आई सोन तोला के प्रति तोला 1,50,900 कारोबार भ रहल जानकारी देने अछि। एहिसँ पहिने दिन तोला के सोन 1,49,300 रुपया में कारोबार भेल छल। संगे चांदी के दाम प्रति तोला आई 45 रुपया सब बढ़ल है। एहिसँ पहिनका दिन चांदी प्रति तोला 1,800 रुपया में कारोबार भेल छल त आई 45 रुपया सब बढ़ल अछि। अहिना अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन चांदी के दाम बढ़ल संगे नेपाल में समेत एहि के प्रभाव पड़ल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।